बेनी बाबा के 3 गो कौल दा के जे सखुआ में छोड़ देलकै त बेनी बाबा के जते सखुआ में जन्म ले क्यों मरे नहीं। सखुआ में जन्म है मरण नहीं, सौरी होवे सारा नहीं होवे। आ जतेक जन्म सबटा भक्ता पजियार भेल जाए। ई तो धर्मराज बाबा के भक्ति भजन है, धर्मराज बाबा के कौल दिल ने रहे। राज सरेशा शौक मोहिन गांव के अगल बगल में सब गांव में मरण जियन होवे। यमराजा जे यमदूत के भेजे राज सरेशा शौक मोहिन के सीमा पर जाए ने तो धर्मक धाह लगे, यमदूत प्राण ले नहीं जाए, भाग के चल आवे। भाग जाए कागज पेंसिल लाके। श्रोता बंधु ही मावन बाबू हिसब ध्यान से धुन सुनवे। आइ देखियो भगवान केहन दया दृष्टि भए जाइ छै। यमराजा लिख जमदूत के लेकर के सरकार अहाँ के नौकरी हम नहीं करम। कल के किया कल के सब गांव में मरण जीवन होइ छै, मरे छै। राज सरेशा शौक मोहिन में जन्म लइए मरे नहीं छै। जो ओहि गांव से हम प्राण लाबे जाइ छियै तऽ धर्मक धाह लागै छै, धर्म के धाह से भागे पड़ै छै। यमराजा के लिए धर्मराज लंकल की सरकार अपने की करने छियै कि जल्दी से एकरा समेट लियो, नहीं ते अन्याय भए जेतै, कतेक अहाँ के पालन पोषण करैत रहबै। धर्मराज बाबू कालिदास महावीर जी दोनों मूर्ति कहलकै चलू आब समय चलि एलैये जे बेनी यादव के राज सरेशा शौक मोहिन से भगा के पर्री ला जेबै। क्या एहि गांव में यदि रहते ते कतेक हम पालन पोषण करबै। बेनी बाबू के कहि देलिए रहे ई कौल जे तरह हम देलिए सखुए भरि नहि कहलकै रहो, आब जे दोसर गांव उपटा के ला जेबै त ई कौल नहीं ने होइतै। धर्मराज ठाकुर जी महाराज बजरंग बली दोनों मूर्ति संत श्रोमणी श्रोता बंधु हे मां बहन बाबू हिसाब ध्यान से सुनबे। परमात्मा के दया दृष्टि भल छे। बेनी बाबा कुछ पूछबै त पूछ सकै छी, स्वतंत्र छी। संत श्रोमणी श्रोता बंधु हे मां बहन बाबू हिसाबे बेनी बाबा के बारे में कुछ पूछे ले चाहे छी तो पूछ सकै छी, कोनो बात नहीं छै। बाप बेटा में कोनो बात नहीं छै, नहीं जानबै तऽ सिखियो तऽ लेबै नहि। संत श्रोमणी श्रोता बंधु हे मां बहन बाबू हिसाब ध्यान से सुनबै। बेनी बाबा के 3 गो वरदान देने रहे, ई 3 गो वरदान के कतेक दिन धर्मराज बाबू पालन पोषण करती है। संत श्रोमणी श्रोता बंधु धर्मराज बाबा ए कौल के हटबे के कारण लीला लगबे लागल। हाँ। जो लीला पर जेबे ते बेनी बाबा के भगत कम से कम 6-7 दिन के हेते, सठे वाला नहीं छे। बहुत बड़ा प्रसंग छे, अपने को ओते समय नहीं छे जे हमें अहाँ के संक्षिप्त में अपने सबके हम राखि रहल छी प्रसंग। बेनी बाबा के परमात्मा के दया दृष्टि एहन भए जाइ छै, उपटावे के लिए धर्मराज बा महावीर जी दोनों मूर्ति किछ लीला केलकै। पटना राज्य में मुगल बादशाह बसे रहे। मुगल बादशाह के उदमे चढ़ा के 9 लाख के 9 लखिया बाग लगल के आ 9 लाख के 9 लखिया बाग के बेनी बाबा के मुखार बिन से श्राप दिया के सुखल के बेनी बाबा के आ मुगल राजा में दोनों में लड़ाई लगबे के कारण लगा रहल छै धर्मराज बाबा जे केना के लड़ाई लगेबे जे बेनी यादव के उपटा के भाग के अपने पर्री चलि जेतै। नौलखिया बाग लगबेल के गोसाई बाबू कैलदास सुखैल के बाबूए कैलदास। जब ब्राह्मण सबके लेल के मुगल राजा जे तुम बताओ हमको मेरा बाग क्यों सुखा, पोथी पुराण में बताओ निकाल के। बाग सुखने कहो पोथी पुराण में रहे। सब पंडित जी के बन बन के बंसार में के दे देलकै, घोलटा देलकै, कोई नहीं बतबै। धर्मराज महावीर जी दोनों मूर्ति ब्राह्मण रूप धारण कए के एक बिकटी पहिर के ब्राह्मण गेले, कल के हम अहाँ के बता देब जे अहाँ के बाग नौलखिया के सुखा देलक। कल के तोरा से विद्वान विद्वान पंडित जी अले, पोथी पुराण लए के कोई नहीं बदल के सबके बन के उल्टा बान बन के आ कारागार में बंद करने छे, तोरो मरनाइ छौ, मरनाइ छै तऽ जा। कल के हम कहै छियनि हम बता देबै, तू हमरा राजा से भेंट करबो। बहुत जीत केलकै ते सिपाही के ले लाके आ राज दरबार कुरी सलाम केलकै। कल के सरकार अपने के ब्राह्मण के बन के बंसार देने छियै, ई सब क्यों नहीं बताता, हम अहाँ के बता दी अहाँ के बाग केना सूखि गेल। कल के केना सूखि गेलै? कल के अपने के बाग में गाय ला के बेनी यदुवंशी गेल, गाय चरेलक आ बाग के श्राप दे देलक, ते अहाँ के बाग सूखि गेल ये। कल के हमरे राज में बेनी यदुवंशी बसे छे राजश्रेष्ठ शोक महीन में, वह बेनी श्राप देलकै तऽ हमारे बाग सूखि गेलै ये। कल के हाँ, कल के रे सिपाही जल्दी से जो बेनी यदुवंशी के राजश्रेष्ठ शोक महीन के कहिए, शोक महीन जाके बेनी यदुवंशी के कही आबि के पटना दरबार में हाजिर भए जाए। राजा के हुकुम पहले राजा के दल चले रहे, राजा के हुकुम पहले तुरंत समाज के तरफ से नौकर चाकर मुंशी दीवान सिपाही सब क्यों राजा की बात सुन के बेनी बाबा के द्वार पर जाए छे। वो दिन सरकार बेनी बाबा के सेनिया घड़ी पर रहे बाबूजी। सावन मास सनिया घड़ी परबे my खीर पूरी पकवान बनावे रहे, चौमुख दीप जलेने रहे, सलामी दही पोरने रहे, खीर पूरी चढ़वे रहे। राजा मुगल के सिपाही निकल के हो बेनीवंशी घर से बाहर होवे, एक बेर आबि के भेंट मुलाकात कर। बेनी यादव घर से बाहर भेले, आबि के निकले, सिपाही पर नजर पड़ जाए छै। सिपाही के कहलकै की बात छै सिपाही, तू हमरा दुआरि पर एलहो ये? सिपाही कहै छै हो बेनी यादव, आय तोरा पटना में मुगल राजा के बोलाहट छौ, जल्दी से चलो। बेनी बाबा कहलकै मुगल राजा के कोनो हम कर्जा खेलिए हमरा बोलाहट छै? आय तू नहीं जाने छो हमरा घड़ी पर्व छियै, सेनिया घड़ी पर्व छियै, आय भेंट नहीं करबो, आय छोड़ दो, आय शनि छियै, काल्हि घड़ी पाबनि आय शुरू भेलैये, काल्हि घड़ी पाबनि के रोट टूटते, रोट खेबै, परसू जाके सोम छियै आ राजा के दरबार में जाके हम भेंट मुलाकात कए लेबो। सिपाही दरबार मारने के लिए राजा के बता दिलखिन। संत श्रोमणी श्रोता बंधु, हे माँ बहन बाबू, हे सब ध्यान से सुनबे। भगवान के दया दृष्टि है छे अंतर्जामी मालिक बाबू कालिदास। कल के सरकार कहलक अहाँ से भेंट करे नहीं एबे, आय घड़ी पाबनि छियै, आय मैं चोर चढ़ुआ केलकै, काल्हि रोट टूटते, रोट खा लेबै, परसों राजा मुगल से जाके अपने से भेंट मुलाकात कर ले। कल हमरे राज में बसे छे, हमरे बात नहीं मान लके। अरे सिपाही हाथी पर होता कस आ चल बेनी यादव का घेर के पकड़ ले छियै राज श्रेष्ठ शौक महीन बेनी यादव के पकड़ के पटना डोरी लाए। धर्मराज बाबू कालिदास महारुद्र बजरंगबली सब लीला के देखे छे। मालिक बाबू कालिदास मन के बात के जाने वाला भगवान। हाथी पर होता कई दल के सिपाही सब आगू पीछू, हाथी घोड़ा घुड़सवार सिपाही सब दल फौज साइज ललकै आते साखुआ के बाट। हे यो धैर्य ललकैयो मोगाल बे। आइया वये बेनी बाबा के जय हो जय हो। संत श्रोमणी श्रद्धा बंधो, भगवान के कृपा भय छे बेनी बाबा के द्वार पर सरकार आबि रहली है। परमात्मा के दया दृष्टि एहन भेल छे। संत श्रोमणी श्रद्धा बंधो, राजा हाथी पर हौदा कस के आवे छे, घड़ी क्षण पलक में बाबा बेनी के दरबार दरवाजा पर जीव जाय छे। संत श्रोमणी श्रद्धा बंधो, अपने सबके हमरा जाय में समय लागे छे 4.5 घंटा। और पहले घर जेबे, घर पर कुछ काज छे, ओहि के बाद महपुरा के दल छे अपने सबके बीच है। हम 10:30 बजे से प्रोग्राम चालू कैलू रहे, अब हमर समय अंतिम ही है। और भगवान के दया दृष्टि एहन भए जाय छे जे समय के अनुसार हम सब सब जगह पहुँचे छियै। त अइले अपने सबसे आग्रह छे जे बेनी बाबा के प्रसंग से बहुत लंबा चौड़ा छे, भैरो दिन कहबै काल्हि होते कहबै त नहीं सठे वाला छे। अइले अपने सबके बीच हम कनी काल और अपने सबके सेवा कए दै छियै, ओहि के बाद हमरा जाय में समय भी लागे छे, ओहि के बाद दल भी छे और समय से सब जगह हम पहुँचे छियै। जे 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 प्रकार एहि जगह हम पहुँचलियै आ सबेर से हम सब सब जगह हम समय दै छियै बाबूजी। ते अपने सबके बीच कनी देर और हम राखे छी प्रसंग इएह, आ ओहि के बाद अपने सबके बीच हम पानी के विराम दे दी। बेनी बाबा के द्वार पर मुगल राजा हाथी पर होता कश के सरकार चले ले, हाथी पर होता कश के चल एलैये, हाथी पर होता कश के चारों बगल से घेर ललकै आ चारों बगल से घेर के अपने मुगल राजा खाट बिछा दलकै आ खाट पर बैस रहले, पान खाए बिलखी गहबर के दिश बिंगै छे। चारों बगल से सिपाही कहल के मुगल राजा ये बेनी यादव को चारों बगल से घर को घेर लो, कहीं बेनी यादव निकल कर भाग ना जाए। भागे नहीं। संत श्रोमणी श्रोता बंधो, बेनी यादव के चारों बगल से घर के घेर लेलखिन। वो समय में मां चोर चढ़ुआ क्या के गहबर में तुलप तैयार भए गेलै रहे। अब बेनियो बाबा गहबरे घर में रहे। और my कहलकै, my के कहै छै, my के इनार पर से एक लोटा जल लाभ, आप घड़ी पावन के जलधार क्या दही आ घड़ी पावन के सुसार लगा दही। आओ। बेटा के शब्द के my my जे सुनै छै, लोटा लए लेलखिन ये हाथ के, लोटा लए के इनार पर जाइ छै। जहिना my वसार पर अयलैये, ओसार पर हार भेलैये, आत पैरिये हो। हे गे मैयो पैरिये गे गे, आग गेलै ना। एगो बात छै, अहाँ सबके छोड़ के जाइयो के मन नहीं करे छै, लेकिन दोल छै ने, यदि हम फ्री समय में रहतियै तऽ हम 8 घंटा अहाँ सबके भगत सुना देती। किया तऽ कारण छै लगन के समय छियै, थाकलो छियै। यदि फ्री टाइम में हम कहियो चलि आयब तऽ अपने सबके हम 8 घंटा ड्यूटी लगबै लए तैयार रहै छियै, लेकिन थाकल छियै आ 21 तारीख से लगातार भगत गेलियै ये। ते अहाँ सबके बीच कनी देर और सेवा करम। ते बेनी बाबा के द्वार पर है, चारों बगल से घेरने से my जे लोटा लाके जल लाके जहिना ओसार पर एलै ने, ओसार पर जे खार भेल छै, my के मुगल के सिपाही पर नजर पड़ गेलै। My के नजर पड़लै, my काने लागलै ये, एरे सोने रे सोने बेटा रे, एरे सोने रे सोने बेटा रे, एरे हमर बचन के सुने रे, एरे हमर बचन सुने रे, एरे अनहरित के रीत भेलो या रे, एरे सोने जे सोने दुलरुआ रे, एरे सोने सोने दुलरा रे। आहा बेटा, अनरीत के रीत भए गेलो, आ जाय तऽ धर्म नहीं बचतो। हे रे बेनी, लोटा ला के my घुर गेले, लोटा के गहबर में राख दल के बेनी के घल के रे बेनी, ओ बेनी, हे रे दुश्मन बेटा,